करै छी। तऽ आइ दिन भऽ गेल रविवार आओर रातिके बाजि रहल अइ 12। तऽ लमसम हमर वीडियो अहाँके यूट्यूबपर एखन बहुत कम अपलोड होइ छै आ अहाँ सबके प्यार छै, आशीर्वाद छै जे हमर कोनो भी वीडियोपर एक्टिव रहै छी, अहाँ सब देखै छी, लाइक करै छी, किएक तऽ हमरा पता चलि जाइ छै, किएक तऽ हम देखैत रहै छी अपन वीडियोके। तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटाके। अहाँ सबसँ हम ई आग्रह करब जे वीडियो हमर स्टॉप एहि लऽ कऽ भऽ गेलै किएक तऽ पहिले अहाँके टीम छलै हमर, कॉमेडी वीडियो बनै छलै आ टीम जे छै ने, टीमवला काममे अक्सर प्रॉब्लम ई होइ छै जे सब एक्टिव नहि रहत, किएक तऽ सब फ्री नहि ने रहै छै, सब अपने मोनसँ नहि ने सबकिछु करै छै। कोइ गार्जियनके अन्दरमे रहल, ककरो अहाँके घरके जिम्मेवारी रहै छै, की बुझलियै। तऽ बात ई रहै छै, ताहि दुआरे हमर टीम सक्सेस नहि भेलै आ वीडियो अपलोड भेनाइ बन्द भऽ गेलै। तऽ तत्काल हमर चैनल अहाँके मोनेटाइजेशन भऽ गेल छलै। अगर मोनेटाइजेशन कऽ लेलियै तऽ ओहिसँ किछु कमाइ तऽ करबै, कमाइ करै लेल ब्लॉग बनबऽ पड़तै, कोनो वीडियो बनबऽ लगतै जे अहाँ तक पहुँचतै, देखबै, ओहिसँ हमरा इनकम औतै, की बुझलियै। तऽ अहाँ सब गोटाके हम इएह कहै चाहै छी जे ध्यान दियौ आओर जे वीडियो अहाँ सब लग जाइ छलै ओ तऽ नहि जेतै, लेकिन अखन ब्लॉग वीडियो जेतै, जेना पॉडकास्टके वीडियो भेलै जे दोसरके लाइफके बारेमे की चलि रहल छै ओ अहाँ तक पहुँचेबै हम, की बुझलियै। तऽ ध्यान दियौ आओर सपोर्ट करियौ। तऽ अखन हम अपन ऑफिसमे छी जे हमर वीडियोके सेटअप रूम अइ ओहिमे, आ साथमे संगमे एक कोइ देखियौ रजनी से जे ओहो शुरुआतेसँ हमरा साथ देने अइ आ संगमे अइ, की बुझलियै। लमसम अहाँ एखन नहि पहचानबै किएक तऽ बहुत पैघ भऽ गेलै पहिलेसँ, की की बुझलियै। तऽ लाइव हम आइ यूट्यूबपर फर्स्ट दिन, माने लमसम 7 सालसँ वीडियो बनाबै छियै आ 7 सालमे पहिले दिन हम लाइव एलियै। तऽ अहाँ सब ई लाइवके आगाँ बढ़ैयौ, शेयर करियौ। नहि शेयर करै छियै तऽ कमसँ कम लाइक करियौ, बुझलियै, जे हमरा खुशी मिलतै जे हमर दर्शक देख रहल छै हमरा, की बुझलियै। धन्यवाद, प्रणाम। के वीडियो बनबै छल? वीडियो बनि गेलै, आब एकरा एडिट करतै ताहिके बाद ने छोड़तै। ओ वीडियो एडिट करने से नहीं छोड़े कथो लेना, तब न जानते आदमी सब। मम्मी है, मम्मी है।